दैया कते काज तार धऽ कऽ ढेरिया दै है, भोर से लऽ कऽ साँझ तक तऽ खाली काटे अबैत रहै है। आ लगन पाती में हमरा बुझा चेनी हमर गुलगुला गेल, जमे केस उड़ि जाइत। एते कतौ न तऽ पुरलकै या जे कतऽ गेलै गै, कान मे कथी भऽ गेल है एकरा गै, कतऽ मरि जाइ छै कि ये बे दौड़ कऽ चिन्दासन पर के चाहै छी कखन मरि जाय आ दोसर बियाह कऽ ली छौन सब। दोसर बियाह के बात रहै नहीं भाई, कथी भेलै? एते जे काट अबै हो ओकरा कह चाही ना जे न तऽ पूरा जाइ छी तऽ न पूरिया साड़ी नहीं दै छी, हमरा बच्चा के कपड़ा नहीं दैया। आ जा कऽ सबके एक एक कर भात खाइब कि नहीं खाइब, ओकरा भार कहाँ ने पूरियो न न तऽ ककर ककर है ई कार्ड? के कर कार्ड है? सब तऽ लडुआ के नाम से, लडुआ के नाम से, यही के नटुआ साथी सब के है सब। चुप गे, हमर दर दिया के है तो हमर नटुआ साथी कहने कार्ड परसी है बात करै छै। तो के ई ई के है? देखी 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 रीना के बियाह कहिया कत भेल हैं, ओकर कार्ड तू घर ने रखने छै। ये पुष्पांजलि के कनी दिन के बाद है, दिमाग सठिया गेलै कि कथी भ गेलै? दैया के दैया के दुनिया से जीत जाब जीत जाब, लेकिन ई घोड़ी से नहीं जीता। देखी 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 चंपावती उ अहाँ के नटुआ दोस्त आय ओकर बियाह है ना। देखी देखी ई रंग रालिया ई ककर बियाह है? हमर है, सुपर डांसर है ना हमरा सब के। ओकरे त हमरा के ले छियै तो सब के न त पुरिया तो सारी झमका के अइबे हम कथी न त पूरा वाला भरिया बुझाइ छियै धर बनी केना करैत रह हम थुरे दे ऑफिस थुर दैया कहाने खाली जखन तखन खाली मुंह ठुटी करैत रही। हमरा एको रति ई चीज पसंद नहीं हबे। हे भगवान त दर दिया है साथी संगत है त नो नौ त पुगाबे परले ना। आइ अहाँ जेबै काल उ एतै तेहने ना होय है सर समाज में। सर समाज में ओते के जे हम भरपन करऽ लागो त मरिए जाइब। त मरि जाउ न, कैला जिंदा छियै, जाउ लटक जाउ फांसी में पोखरी में डूब जाउ, जहर माहुर खा लू, हमरा त शांति मिल जेतै। सांसो ले दमो ले जना ने एकटा सांसे उड़े दही लोग के। चल बेटा चल चल भीतर चल, ए मुंह पर पिताई हो तोरा। गोर लगै छी जमै गे, गोर लगै गए हम सपना देखै छियै, हमरा कनी चिमटी काटू त जमै गे। आ ये कोन गाड़ी से एलियै या? गाड़ी से एलियै बस से। तू केना छिछियाले छिछियाले चलि एली गे? छिछियाल केना चलि एलियै? तो कखन एली? अखने एली केनका देर से। जल्दी से खिया दे। नहीं कहली के बक भकली कहीं की। जो ना खिया दे ना आबि गेलो बहिन त खियबही पियबही ना। खियाबै की? कोना भूखे थोड़ी राखबै यहाँ के मोर मेजमान जका। तो ये पीट दे आला हा बाप ने खियलका हा। हे हे बाप पर नहीं जाओ कह देली हमहु ससुर पर चल जाब। हां जो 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 चल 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 आबि गेलो। एक त करैला अपने अति आ दोसर नीम पर जे चढ़ि जाइ से त यारो आ कतीत भ जाइ। एगो ई 103,000 सबके खेबते खेबते पूरा भरि दिन रहैया बितावत। आ बहिन एलै देखिन नचतै गौतै या कहै नहीं है 500 दिन ने बीतै है कि जना कथी है बेटी पा लना जा बेटी के ओ बुढ़बो है तेहने 5 दिन बीते है कि दौड़ कऽ खने बहिन चलि आबै है खने भाई चलि आबै है। हमरा ई अपने मन है अति भऽ गेल है। एगो न तऽ पूरी वाला सारा धुआ के धऽ के एगो काट धऽ जाइ है, एते दही पर के लऽ जइया खीर बना के लऽ जइया आ एगो एकर भाई बहिन सब बाजार खसुआ के रह घर ने ये अपने कर ये अपने को। हम त फिर सुत भई त पानी लगई है ऋण से नहीं आई है तोरा याद में की छोगे। ए ननिया कथी है? ए निया न दिया न। हां कत गेल छली? गेल छली ओन्नी महा खेत सन। आय ओन्नी गेल छली खेत सन। तो भरि दिन तू खेते ना विचार घर का काम तोर बाप करतौ। आय आ उ छोड़ के ना अरबल होया। कौन छोड़ के? लवली के। अरे लवली त 5 दिन भ गेल ओत गेला दीदी ल त पठावरा मेजमानी खिवेला जुआन बेटी के। जुआन बात बात से नहीं छै, बात ई है। हाँ। फूलो कहने रे बाबू पठा दिए लवली हाँ। के बुझली ने। हाँ। पठा देली हम कहलिए 2 दिन में भेज दिया, 5 दिन भ गेले छोड़ी अभी तक नहीं आयल छौ। त तू सब दिन ना कर हाँ। आई अबे हां त फेर दोसर दिन पठा दे, आ ओय काका घर पठा दे, ओय मामा घर पठा दे। अरे बात से नहीं छै, नहीं बुझली तू। हां अब चल गेल छै त कोनो के त आना त पड़लौ ने। आना त जाइला त पढ़बे कर जो ने बौआ जो ओकरा कह दिए आ संगे ल के चल आबे बाबू। आय आ ओकरा त लबेला जेब मज बस में उल्टी क दे सार, हम सुलटी क देबो जो ने तू जिया उल्टी क दे। हां जो ल कभी पैसा ने। हां तोरा देने डियो रहै छै कथि गली हेबे है जाय छै। हर पाइए मरे रही क्या खून हम कह देबो दूसरों का धिया पुता छै चार चक्का पार खा के धऽ देने जमाई जमाई आगे कहियो के साफ नहीं करै छी करै छी जमरी कते जमरी पार के राखने छी कथि खियाबै छी जमरी के कहाँ के छो एकरो है अपन खून की बाप के खून तो साफ नहीं करल होय ओकरा ओकरा कहाँ हमरा देखबी त हैया कते मारबो नहीं एक के तो बुझबी कत गेली गए ये एता छी गेट में खाली चीची एते रही बड़का दाई दीदी बनैया दाई दीदी घर छोड़ के रोड पर जबैया ढील ताकल एगो ढील ही बही है एगो 5 दिन से गरसा मुर ध के बैठल है बेसी नहीं पेतला रहे हाथ में हम बजर गिरा देब हर हरी हम कह देली कैला खियो ना बहिन के बजर गिरो ना लोल में पट पट तरुआ खाय होइया ए त यहां के 5 दिन भर चथोर के बैठल है अपना घर में भात दाल नहीं जूरे के ना यहां के भाई अभी तो हम कुछ कहै छियै हमरा भाई के कहबी त चीरे देबौ की तो हमरा बहिन के कहबै त टांगरी चीर देबै हम कह टांगरी चीर दैया दीदी के खाइ छी हम ए दीदी के खजबा करोड़ के कला ने कुमारे में खा लेली ए हम कह देली ओन बात नहीं बाजू बाहर बात बाजू ना आइले यार मेहमान मन अच्छा त मेहमान एक दिन लागी होय है कि 10 दिन चखोर के तरुआ खतै तरुआ बघरुआ ठूसै ए ओना नहीं कहू हम कह देली हमर बहिन के नहीं कहू कोबी के तरुआ नहीं देखने छलियै देखने छलियै खैहु छलियै निर्लज्जिया कर पौना गोर लगै छियै या दैया कथि ला एला गोर लगै छै दीदी खुश रही भाई रे खुश रही बाप रे कते दिन बाद तोरा देख लियो गे माय बहिन के लेला गे चल घर चल जो जो निकल निकल घर से निकल विदागरी एले रुकू नहीं यो विदागरी के ना ओना भ जातै जा भाई एलो विदा क दही भाई एलो रे भाई है एक तो दिन बाद है एक महीना बाद तू अइली त एक महीना नहीं गे 15 दिन गेला भेल छलैया 15 दिन भ गेलो रे भाई है सुन न अब आइले छे त 2 दिन रही तरुआ तीमन तरकारी खा ले मांस मस्ती आइन देबो खा के तहन जाइए न तू कहै छी त 5-7 दिन रुक जाइ छो आ ई सार कहतो ना त रुकबो न करतियो चुप हुआ नहीं देखी ता सुगासन के बच्चा है दोनों भाई बहनी के लाज से त डूब जाक चाहे जगह डिब्बा बिस्कुट वाला खाइए हाथ डोला के कुटी में बाबाजी ढुक जाइए अते प्यार करै छी नहीं सुनू ना प्यार कइला ना बाप कल को जो हमरा कहै छै दीदी के बिस्कुट आनतै ना त डॉक्टर औरी कहै है कि बिस्कुट बच्चा खाए है त पेट में कीड़ा होए चॉकलेट खाए त दांत में कीड़ा होए त बेचारा अपन भैगना के लागी नीके ना सोचे है कैला लेतै बीमारी के घर सबसे बड़का काल के घर त तू अपने छे बेसहने छे खर्चे तार के मुंह देखै छे ना कतौ जाइ छी त हमर मोने अथी भ जाए सेहे होई जरना फाड़ देखने छ कतौ जरना तोरो फाड़ देखने छिया चीर दबा ओहिना कुरहैर लक ए चुप चल चल भाई रे चल गे चल ए जल्दी से जरा जेबा तो कया मुंह समार रे जीजा आयो ने मजा करे तू सब चल ना कह दे चल ता तोरो बहिन के लक भाग जेबा हमहु जाओ जाओ मजा कर जाओ ना यहां भाई चल आइए हां चल चल तो कहता लाज नहीं होई है कथि के बहिन के लक जेबा जल्दी से कैला जे रे तार ठूसल आबि जाइ छै तोरे घर का हमर दीदी के है दीदी के है दीदी के आ नहीं त तोरो बहिन त लक भाग जे लेके आइए खंता मुंह फुला देब कहनी है घर वाली के घर ने भतरोइया वाली के घर की कोई बुढ़ारी में के साला ई दिन सब देखा पड़ी असगरे हम की करू धान के सुखाओ कि उसनू कि कुटू एगो छड़िया आई लवली के पठलिए 8 दिन भगले आ पिपियो के पठलिए सरबा के जो लक आबिए आई 10 दिन से ऊपर भगले सार के त हम खून क देबै अब की करू नहीं करू फोन फान नहीं छै जे बात क लेतिए केकरो नंबरो नहीं छै है तेरी का की करबै जाबे जाइ छियै जाबे ई सुखते एक पहर में ताबे हम घुमि के आबि जेबै अपने चलै छियै हम आ ई जेबै त हम सबके डेंगा देबै सार सबके आरो कहि ना ए सब बाबू के त समाचार पूरा ठीक है हां के तोरा जे लड़की पसीन छल गप नहीं सब सुना 7 दिन आइला एकर भ गेलै ओइ छौरी के 15 दिन भेल जाइ है त कथि भेलै ओते ओते दिन मर मेजबान रहै है है त रहै नै है राखे वाला रहै त रहै है के एक दिन के लागी मेजबान नीमन आ 10 दिन रहतै त ओकरा त कुत्ता बिलाइ जकाँ दशा होई एकरा कथि होय गे जरनी चुल होय है चुल चुल चुल्ली है एकरा छाती फटै रख रख करे त बैठा कर से त कोई नै आवे त छाती फटै है छाती कोला फटतै भई भोगरी सौती कहि के ओकरा भाई के खाल कहतै हेलो बाबू हटो न उमर हां निकर निकर बाबू बाबू तू कत से चले ला कत ठीक छै ने अरे तोरा कहने रहियो दुए दिन में आबे तोरा पटवा पर देख ने छोड़ी हम राख लेलिए पापा जी पापा धन के my मर गेली नहीं तो ऊपर से स्वर्ग से झिक के ओकरो लेने अयती सब पानी घर में चूल्ही तुली बंद है ना देख सुनै छी के बात हे ओना नै कहू बाबूजी आयल है बौआ गोरला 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 ना ना हो बड़का बिस्कुट डिब्बा ल के लुआ लस कहे भाई पेट में कीड़ा होय है बुझै नै छी यहां तो तो जमाइयो के लागी होय ने 1 किलो लड़ुओ किन के लाबी लड़ू लड़ू नै खाए चाही लड़ू खत्म होय की वो तो डॉक्टरवा बहुत छै एकरा चीनी बीमारी भ जाय है बाबू के ना चाहते अहाँ के चीनी है त दाना बाप रख दो दाना के जेब में लटकल ए तार मुंह सम्हार के रह न त पहले तू मुंह सम्हार ना तोरा हम पठलिए छोरी के लक आबे ले के सुतल नहीं ला बचल ले दीदी काल कर रही जो तेज मार रही गेलिया तू कहली नहीं बुझलिए पापा हे कोबी के तरुआ ये त बसियाय छलिया भन्ने इहो चलि गेल मुंह सम्हार हम कह देलिए अरे यार फूलो बहुते दिन भऽ गेलै घर में बड़ बकरी पटरी वहले छै बुझली गोटा के विदा कर ले चल जाओ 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 चल बाबू आओ सुनो ना पहिले तू कते दिन पहिले कहत हमरा बुझाए 5 महीना 5.5 महीना भ गेल घर आइला 7 महीना भाव हो 2 साल भ गेलै सब गौए उठा के 2 साल हो हां हां एते दिन पाइल छ कम से कम 2 दिन त रहि जा हमर घरे घर में बकरी पटरू जाय गई तोरा पसंद है ना मुर्गा मांस वो बना देबे है सुनो ना पापा पापा अनकर खाइ छी भात आ अपन होइया घात अहाँ के पूरा काम काज पड़ले रह जात ल जाओ दुनू टेलवा टेलवी के नहीं तू चुप ना बड़ बड़े चाहो तोरा नहीं रखे के विचार त कहि दे एते दिन बाद आयल है त कैला हम अथी करिए 2 दिन हम सरो सब नहीं करबै अच्छा भूल चलो बाबू चलो 2 बरिस 3 बरिस हम आब 2 दिन रहि हां 2 दिन रह जा जमाई खुशी छी हम निर्वंशा के धिया पुता के जाने गेलिए बेटी के घर पर लोग पानी नहीं हेरबिया से केना एलिए लीवरी चाटल लीवर चट्टा जनमल की जाने गेलिए फूलो के हम कहत रहिए कि नहीं खेबो बेसी अब दांत में सब फंस जाइए नहीं नहीं 3 पुआ खा के लिए से बड़ी परेशान हो गए लेकिन बड़ करू रहे खेला ना भैया पापा खेली ना भैया पूरा भैर मन पूरा आत्मा पूरा भैर मन के बाबूजी के पेट नहीं भरे त बेटी तो लग में आबि के माछ मांस जे खाओ फ्री है जमाई के ओते दिल बड़का है ओना ओना किया बाजै छ आइ हो पापा कहैत हमरा लाज लगैया बेटी के दूरा पर जे पानि नहीं यो घोट लोग पीबै है से कोन ढंग के मनुख छा निर्लज हैं जमाई भक हम चिचियाइ छी बेटी के पठा दै छै फेर बेटा के पठा दै छै आ फेर जबा त 2 दिन पर चलि एबै कथी है सरकारी बैंक है हैं जमाई कथी मनी ऑर्डर में अबै है ढौआ एको रति लाज शरम करै हमरा ई कह तू एना किया बाजै छ कह मुँह कचिया के बजैया बलु एना किया हमी बड़ लबरा छी बे कमात कमात हमरा घर खिया आ एकरा खाइत खाइत रहै छै पोन मोट भेल जाय देख हमरा ई बात न फूलो बजाबर कोन भाव के बदबै छै फूलो टांग उठा ए यहाँ बेइज्जत करे हमरा तू बदली दरवाजा पर बेइज्जती नहि करै छियै सही बात कहै छी हौआ के चीर देबै के बजै है मेजबान के देखी हमरा कते 10 रंग के बदल दे रहल छौ अहाँ के कहने छलै नहीं बजल रुकू आब दियौ हां के मुंह में हम ताला लगा ले छी बक बता छी नहीं तो तोरा हम खराब कहलियै ह खराब नहीं कहला सब बैठ के त खैर का करिया खैर का हमर बेटी जितने रहबै तोरा घून लागि जाइ हो कोई छोटा बुढ़वा कोई बजैया हमरा लग या बात तोर ये ने बात के कथि कहल के कहत चप्पल चप्पल या द्वारे ले हम नहीं रहबो ले छोड़ तोरा घर आई अगे देखा ना है लवली रब भी चल निकल द अखनी त खेबे केला है देखला ना बेटी जमाई के केना मार करियो देखा ना बेटी केना हमरा मारते तू आब उहे मुहे झगड़ा है वाला करबै छै। अरे बुढ़बा है तैला बचि गेल रे चरबा नहीं त चीर देतियो हैं हम खराब कहै छी अहाँ के ना एक दिना लोक मेहमानी बनै है एक दिना मेहमान भेलै दोसर दिना बेईमान भऽ गेलै आ तेसर दिन जे रहियो त शैतानो से बदतर मेहमानी के बुझै छ यार अहाँ बुझै छियै मेहमानी बोलो। एकटा बात कर हट दे बाबू बोलो। हट दे बाबू अगे तू ना तोहरा ले ना शौक पूरा होइयो रे बुढ़वा शौक पूरा होइयो जमाई पूरा होइयो तोरा शौक पूरा होइयो ले ना ले ना ले ना ले ना बुढ़वा बेटी जन्मा के दैने छै कि बाप के बच्चा देने छै देख लो छोड़बै ने गाय अरे चरबा अरे बोलो सुनै छी दिमाग ना तो बाप के सामने में तू है ना तक मेजबान के मारी छी त हमरा कोई जगह रहते हमर बाप के बेइज्जती कर करते त सार के जहर गे सुनू बेइज्जती न ठीक कहि रहलो कथी ठीक गलती तोहर छौ गोर लगै छी गोर लगै छी एहने एहने बात समझैयो ए तू तू बेसी अथी नहीं कर सुन बाबूजी ए, नहीं सुन। अखन हम सबसे धुलैया देखो गई सुन न कते धलैया मेजबानी है जे एक दिन दू दिन चार दिन तू छौरी के रखने छी 20 दिन जे छौरा के रखने छी 10 दिन जे हमरा रखली 5 दिन ई उचित बात यौ तो बहिन भाई है माया परे में कथी करो तोरे टा में बहिन आ भाई भैया छौ सबके छै दुनिया में ना अपन इहे बात बा पापा 10 दिन पहिले हे तू पापा सब हमरा नहीं कह बुझला कि नहीं पापा पापा बात छी हम करे त कतौ केने जाय लवली भी जो नहीं अपन घर कथी है चले जा ए देखी फिर देखै छी दुनू है सांप के तोरा बच्चा आते रह के विचार छौ तू घर में चल ये मारिए साला बकरी पटू ओहने है आ तो कथी छी घर में जाके नुकाल रहै छी काम करे तोरा देह बदल गेल छौ चल जा चल जाइ छी ना आ फूलो ले जाइ छियौ चल ने बाबा गोर लागे ना केन छाती नहीं लाग, तोहर बाप बड गोर हो कला लगबे छोड़ दे गोर लागे ना खराब होइ छै लोहन आशीर्वाद ने रहने त ओहो साइ के थूर के आ जा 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 निकल चलिए ले झगड़ा नहीं करिए सुनो ना आय। अब कहिया आएबो ले जा नहीं वो तो दरवाजा पर चल ओ ताल होना नहीं ओ ना पैसा दा ना चल ना दीदी पैसा देना हगाई ओहने कहै छौ हम देबो चल ना हम जाइ छौ आइला रे चल भाई आबते रही है कहियो न यार चाचा बाय बाय ये भी ते रही है गे हे लवली मुआ, नहीं आबि यहाँ कहियो न जिंदगी में यार गोर लग रे चरवा तखन ताता बाबू छलै त बच गेल रे चरवा याब कोन बाऊ बचत चल जमा जमा जा हमने जाना तू हमर बाप के बेइज्जती कर चल के हमरा थूर दे ससुर यौ पापा यौ ए यहाँ क्या जा जा देखियो बेटी हमरा केना मारे ये जा जा ए ए